नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सब बिहार पंचायत चुनाव 2021 के सिलसिला में लगातार विभिन्न जिला के अलग अलग पंचायत में हमरा सब घूमि रहल छी। मुदा हमरा पाछाँ जे बैकग्राउंड देखैत हेबै, अर्थात जे पाछाँ जे कॉलम देखैत हेबै, तऽ किछु बात अपने लोकनि मोन में अबैत हैत जे आखिर ई कॉलम में की कऽ रहल छै सब। तऽ कॉलममे हमरा सब एकटा विशेष प्रायोजनके लेल जे छै से एलहुँ हेँ। ओना कॉलम तऽ प्रायोजन विशेष होइते छै, आम जे छै से मजरि रहल छै, ई एकटा बात। दोसर बात ई जे एकटा विशेष तरहक खेती जे छै से मिथिलामे शुरू भऽ रहल छै आओर एकर मुख्य जे श्रेय या ध्येय जे कहि सकैत छियै ओ प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे वोकल फॉर लोकल जे छै, जे अपना चीजके लेल, अपन जे जमीनी चीज सब छै तकरा लेल मुखर भेनाइ, तऽ उएह मुखरताके एकटा ई परिचायक। आओर जाहि जगह पर हमरा सब छी एहिठाम एकटा खेती भऽ रहल छै आओर खेतीके नाम छै लेमन ग्रास। कतहु कतहु मिथिलामे पहिलेहो ई खेती होइत छलै, मुदा ई साङ्ग मतलब एकटा सुसङ्गठित रूपसँ जे छै या व्यवस्थित रूपसँ एकर खेती जे छै से कहि सकै छी जे पहिल बेर शुरू भऽ रहल छै या शुरू कयल गेलैए। ई लगभग एम्हर जे छै से 60 बीघाके ई एकटा प्लॉट छै, कलम ओहिमे किछु खेत सेहो छै तकरा यूज कयल गेलैए आओर एकर शुरुआतकर्ता छथि दीपक झा। प्रायः एहि नामसँ जे छै से अपने सब परिचित हैब। दीपक झा एकटा नीक जे छै से हिनका की कहि सकै छियनि, अपन संस्कृति, अपन भाषा या फेर विभिन्न तरहक जे मिथिला मैथिलीक चीज छै तकरा उन्नयनके लेल लगातार लागल रहैत छथि, चाहे ओ दीपक फाउंडेशनके माध्यमसँ होइ या फेर अलग अलग तरहक जे हिनकर क्रियाकलाप छनि ताहिसँ अपने लोकनि बहुत नीक जेना परिचित छी या नीक जकाँ परिचित छी। एकरासँ इतर हिनकर एकटा होटल इंस्टीट्यूट अर्थात हॉस्पिटैलिटीके लेल एकटा समर्पित जे छै से चाणक्य होटल मैनेजमेंट कहि कऽ एकटा सेहो इंस्टीट्यूट छनि आओर जकरा माध्यमसँ जे छै से करीब 1000 मैथिल बच्चाके एखन तक विभिन्न शहरमे जे छै से प्लेसमेंट भऽ चुकलै। एकटा चिन्हित नाम छथि, एकटा चर्चित नाम छथि। आओर दोसर एहिमे कहब जे एतेक रास हिनकर बड़ाइ किया, तऽ ओ एहि दुआरे जे पछिला जे बाढ़ि आयल छलै ओहि बाढ़िके बाद जे छै से ई मिथिलेमे रहि गेलथि, विभिन्न होटलमे, अलग अलग होटल नाम लेनाइ हमरा भऽ जायत जे ब्रांडिंग केनाइ, लेकिन विभिन्न होटलमे डायरेक्टर पद या जे उच्चतर जे पद होइत छै ताहि तमाम जगहपर अपन सेवा देलाके बाद जे छै से आब मिथिला मैथिलीके लेल किछु करऽ चाहै छथि, किछु शुरू केला हे। तऽ सबसँ पहिले स्वागत करबनि आओर ओहिके बाद जे छै से ई एकटा विशेष तरहक जे ई खेती छै ओहि खेतीपर हमरासँ बातचीत करब जे ई की छै। भैया बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद रोहित जी। आओर सबसँ पहिले तऽ हम अहाँके बधाई देब जे हम फेसबुक पर सेहो देखने रही अपने पी एच डी मे नामांकन करबेलहुँ हेँ, तऽ ताहि लए हमर बहुत अहाँके शुभकामना अछि। अहाँ अहिना पढ़ाइ लिखाइ शिक्षामे आगू करैत रहू आओर जाहि तरहसँ मिथिला मैथिलीमे मीडियाके लऽ कऽ अहाँ चलि रहल छी ओहो बहुत ही सराहनीय काज अहाँ कऽ रहल छी, तकर लेल सेहो अहाँके बहुत बहुत शुभकामना आओर हमसभ मैथिल अहाँके आभार रहब। जी, कने एम्हर हमरा सब आबी, कने स्क्रीन दिस घुमि कऽ हमरा सब बात करी। जी, सबसँ पहिल बात जे ई लेमन ग्रास छै कि हमरो लेल जे छै से एकटा ई नया नाम छलै, तऽ आखिर की छियै लेमन ग्रास? देखियौ, लेमन ग्रास जे छै से अपना सबके ठाम खर होइ छै, सावे होइ छै, कुश होइ छै, तऽ ओहि प्रजातिके ई एकटा घास छियै। आओर एहि घासके जे खास बात होइ छै जे जतेक चीज अहाँ देखैत हेबै, चाहे ओ पाउडर होइ, साबुन होइ, बर्तन धोइवला साबुन होइ, जतऽ अहाँ नेबो देखैत हेबै ने, नेबोके फोटो लागल रहै छै, पाउडर होइ छै, शैम्पू होइ छै, मेडिसिन सबमे होइ छै, आइ काल्हि ओ ग्रीन टीमे अबै छै, तऽ ओहिमे ओहि नेबोके फलके नहि रहै छै। एकर लेमन ग्रासेसँ जे तेल निकालल जाइ छै वएह तेलके एसेंस जे छै ओहि सबमे उपयोग कयल जाइ छै। हँ, एकरा कयल जाइ छै आओर एकर बहुत पैघ मार्केट छै, ग्लोबली बहुत पैघ मार्केट छै। आओर ताहि दुआरे मतलब लेमन ग्रास जे अहाँ पुछलहुँ जे की छै, तऽ लेमन ग्रास ओहि मतलब एकटा घास प्रजातिके ई चीज छियै आओर इएह लेमन ग्रासके एकरा उपयोग कयल जाइ छै। एकटा प्रश्न हमरा मोनमे आओर आबि रहल अइ जे विभिन्न बड़का बड़का होटल, ओहि होटलमे जे छै से डायरेक्टर पद जे हम देखलहुँ हेँ, सङ्गे हमरा सब कतेक जगह जे छै से रहबाक अवसर भेटल हँ, आओर ओहिठामसँ सीधे निकलि कऽ नीचाँ घर परिवार तमाम तरहक चीजके जे छै से एक जगहपर छोड़ि आओर फेर घास रोपनाइ, एकरा जँ अपना साधारण अपना गाँव घरके भाषामे कही जे की करै छै फल्लामाके बेटा, तऽ घास रोपने फिरै छै। आखिर जे छै से ई घास रोपैके पाछाँमे की छलैए ई लॉजिक? देखियौ, अहाँ ठीके कहलियै जे हम बेसिकली अहाँ देखू तऽ हम गामेमे अपन प्राथमिक शिक्षा, उच्च शिक्षा केलाके बाद हम फेर बाहर गेलहुँ, यूनिवर्सिटीसँ ग्रेजुएशन केलहुँ, फेर दिल्लीसँ मैनेजमेंट, फेर I am सँ सेहो फाइनेंशियल मैनेजमेंट केलाके बाद जतेक कॉरपोरेट छै हर कॉरपोरेटमे डायरेक्टर, एरिया डायरेक्टर, हर पदपर मे कार्यरत रहलहुँ। लेकिन कतहु ने कतहु हमर जे एकटा अपन जे गाँवके प्रति लगाव रहए, समाजके प्रति लगाव रहए, से हरदमसँ रहए आओर हरदम रहए जे किछु ने किछु हम एकटा समाजके प्रति कॉन्ट्रीब्यूशन करियै, अपन ओहिमे योगदान दियै। ताहि दुआरे जखन हम होटल मैनेजमेंटके कॉलेज खोललियै तऽ ओहोमे इएह रहै जे बेस जे बच्चा सबके ओतेक आमदनी नहि हुनकर सबके माता पिताके छनि, गार्जियनके छनि, ओ बच्चाके दिल्ली बम्बई कतहु महानगरमे नहि पढ़ा सकै छथि, तऽ ओहि बच्चाके शॉर्ट टर्म कोर्स कऽ कऽ हम 6 महीना 1 सालके कोर्स करा करा कऽ सब गोटेके महानगरमे प्लेसमेंट देलियनि हँ। तऽ ई हमरा रहए, ओ शुरुओसँ रहए। तकर बाद हम जखन बाढ़िमे आयल रहियै आओर ओकर बाद जे ई कोरोना जे कोविडके जे संक्रमण जे सब वैश्विक महामारी जे फैललै तऽ ओहिमे बहुत पलायन भेलै। तऽ हमसब वएह देखलियै जे ओहिमे बहुत हर गाँवमे मतलब जतेक लोक रहै सब बाहर मजदूर वर्ग सब एलथि हँ आओर सब संघर्ष कऽ रहल छथिन आओर कम्पनियो सबके बहुत नीक हालत नहि छै, बहुत वापस नहि गेलखिन। तऽ हम सोचलियै जे की कयल जाय जाहिमे बेसीसँ बेसी लोकके आत्मनिर्भर कयल जाय, स्वरोजगारके सृजन कयल जाय, उद्योग लगायल जाय। तऽ जहन हम बहुत अध्ययन केलियै तऽ इएह देखलियै जे मिथिलामे खनिज तऽ छै नहि, राज्य सरकार आओर केन्द्र सरकार कोनो फैक्ट्री लगाबऽ नहि जा रहल छै कि जे फैक्ट्री बनि चुकल छै सबके निजीकरण कऽ रहल छथिन। जतेक चीनी मिल छै, धागा मिल छै, ओकर सबके नहि रॉ मटेरियल छै आ नहि ओतेक अखन इक्विप्ड इंफ्रास्ट्रक्चर छै जकरा फेरसँ चालू कयल जा सकै छै। दोसर बात देखलियै जे एतऽ जोन महग छै, लोगो कनि खेतीके तरफ दिलचस्प नहि रहल छै, सब पारम्परिक खेती कऽ रहल छथिन आओर वएह पुराने तरीकासँ खेती कऽ रहल छथिन। तऽ हमरा रहए जे शुरुआत कतऽसँ कयल जाय। तखन हम बहुत अध्ययन केलाके बाद बहुत सारा जे लोक छलथि अपना समाजमे, जेना हम नाम लेबऽ चाहब जे आदरणीय अरविन्द मिश्र जी लदनियाके जे आत्माके सेहो अध्यक्ष छथि आओर मधुबनी किसान एसोसिएशनके सेहो अध्यक्ष रहल छथि, हुनकासँ सम्पर्क केलहुँ। किछु ओ बहुत सारा अपन इनपुट देलथि। हमर सब कपिल भैया, हमसब कहै छियै मुरारी भैया कहै छियनि, कपिल जी छथि एतऽके बिरौल गाँवके, तऽ ओहो हमरा काफी एहिमे मदति केलथि, अपन अनुभव देलथि। राजकुमार यादव जे छथि, हुनकर पत्नी रहथिन एतऽ जिला अध्यक्षके अध्यक्ष सेहो रहल छथिन जिला परिषदके, तऽ ओहो हमरा काफी अपन इनपुट देलथि, काफी सारा सहयोग केलथि। सुनील जी झंझारपुरके जे छथि, जे आई I T कऽ के आयल छथि, ओहो एहिमे ओहो सब काफी केलथि। हर्रीके छलथि हेँ हमर सबके शिव बाबू छथि, अरविन्द जी छथि, सब गोटे हमरा जहाँ तहाँसँ एहिमे मदति केलथि। आओर ओहि अध्ययनसँ हमसब जहन लेलहुँ जे नहि, लेमन ग्रास एकटा एहन खेती छै जे कयल जा सकै छै आओर जाहिसँ किसानके जे आमदनी छै से काफी गुना बढ़ायल जा सकै छै, कम लागतमे, कम मेहनतमे, कम परेशानीमे। हमरा ई सर्वोत्तम बुझायल, ताहि दुआरे एकरा हम चूज केलहुँ। चूँकि दरअसल ई अपने बता देला है जे खढ़ जे प्रजाति छै, जाहिमे अपना सब ओहिठाम कुश छै, सावे छै, डाभी छै, ताहि तरहके प्रजातिके ई छै, तऽ सबसँ पहिले एहिमे जे छै से काप लगैत छै। काप लगैत छै तऽ काप से लगैत छै आओर एहि एहिसँ जे छै से नोचनी सेहो भऽ सकै छै। तऽ ई एहि तरहक जे प्रजाति छै तऽ सबसँ पहिल जे एडवांटेज एकर छै जे माल जाल ई नहि खाइ छै, तऽ तेँ एहिमे ई डर नहि रहै छै जे एहि जजातके केओ चरि लेतै। ई भेल एकर एकटा पक्ष। दोसर पक्ष जे छै से एकरा एकर प्रोडक्शन, मतलब एकर जे लागत, एखन जेना ई रोपेलैए तऽ रोपेलै तऽ ई कतेक दिनमे तैयार हेतै? पहिल कटाइ एकरा जे मानि लिअ आइ अगर रोपेलैए तऽ कतेक दिनके बाद एकर पहिल कटाइ जे छै से? नहि, एकरा हम समराइज करब जे एहि एकर फायदा की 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 किया ई आसान छै। सबसँ पहिने तऽ ई बुझैके कोशिश करबै। ई आसान दुआरे छै, जेना जेना घासे प्रजातिके छै, तऽ ई एक बेर लगेलाके बाद एकरा 8 साल तक दोबारा नहि लगाबऽ पड़ै छै। आओर पहिलुक बेर जे कटाइ होइ छै से 5 महीना बाद होइ छै, ओकर बाद हर 3 महीना 4 महीना पर एकर कटाइ होइत चलि जाइ छै। आओर एकरा एहिमे कोनो कीड़ा नहि लगै छै। आओर एहिमे की होइ छै, अहाँके खाद नहि देबऽ पड़ै छै, सालमे सिर्फ एक बेर अहाँ यूरियामे कोनो खाद एहिमे दियौ। आओर एहिमे दोसर बात की छै, पानि जे छै से एक सिंचाइ पानिके महीनामे अहाँ कऽ दियौ, आओर बरसात 4 महीना छै तऽ ओहिमे अहाँके सिंचाइके काज नहि पड़ै छै। आओर अगर पानि अहाँ नहि दऽ सकलियै तऽ पानि अहाँ अगर नहि दऽ सकलियै तैयो ई ई नहि होइ छै जे सुखा जाइ छै। एहिमे ओहि महीनामे ओहि कटिंगमे कनिक एहिमे जे तेल छै से एकर कम निकलै छै, बस इएह एकर नुकसान, मतलब एहिमे फायदा छै। आओर सबसँ पैघ फायदा की छै जे अहाँ 10 बीघा जे एकर खेती करबै ने तऽ 10 बीघा खेतीके एकटा दूटा जोनसँ अहाँ कऽ सकै छी, किएक जे एहिमे लेबर बहुत नहि लगै छै। एक बेर रोपलाके बाद एकरा सिर्फ कटाइ करैके छै। कटाइ करैके आइ काल्हि मशीन अबै छै जे भाइ एकटा 35 हजारमे मशीन अबै छै, से 10 बीघाके ओ 2 दिनमे काटिकऽ खतम कऽ दै छै। तऽ ताहि दुआरे एहिमे एक दूटा जोन लगै छै, बेसी एहिमे लेबर नहि खर्चा छै, ताहि दुआरे एहिमे ईसब फायदा छै एहि खेतीके। एकर मार्केटिंगके की केना व्यवस्था छै? कारण जे केओ गोटा लगेतै, अहाँके जे केओ गोटा देख रहल अइ, ओकर पहिल ई मोनमे हेतै जे ठीक छै, हम घास तऽ लगा देलियै, घास काटि देलियै, लेकिन ओकर बाजार कतऽ छै, ओकरा खरीदै लए के हेतै, हम कतऽ ई घास लेने लेने जेबै आओर कतऽ जे छै से ई बिकेतै? तऽ ई एकटा बड़का जे छै यक्ष प्रश्न छै। देखू, अहाँके सही छै जे एहिसँ पहिनहियो भेलै काफी तरह जे मेडिसिनल फार्मिंग सब लोक शुरू केलखिन, लेकिन ओ नहि कऽ सकलखिन आगू। तऽ ताहि दुआरे हमसब जतेक जे पिछला जे गलती भेल छै तऽ हमसब गलतीके नहि दोहरेबै। आओर हमरा एकटा कॉर्पोरेटके अनुभव रहए, तऽ हम ओकरा एहिमे कनिक उपयोगमे अनलियै आओर हमसब कम्पनीके कॉन्ट्रैक्ट फार्मिंगके शेपमे अनलियै यऽ, जे जे किसान एकरा करऽ चाहै छथिन तऽ हुनका हमसब पहिने कॉन्ट्रैक्ट फार्मिंग करबा दै छियै। कॉन्ट्रैक्ट फार्मिंग केलाके बाद जे बीज जे मे जे खर्चा होइ छै तऽ ओ कम्पनी ओहिमे आधा खर्चा बीजमे दऽ दै छै, आओर ओकर बाद जे एकर जहन पहिलुक कटिंग होइ छै तऽ ओहिमे सँ ओकर जे पेमेंट होइ छै ओहिमे सँ ओ एडजस्ट कऽ लै छै, आओर ओकर बाद सेकेंड टाइमसँ अपन किसानके ई पेमेंट जाइत रहै छै। आओर हमसब एक तऽ हम बीजमे कम्पनीके बान्हि लेलियै जाहिसँ ओ एकर इन्वेस्टमेंट छै। दोसर, हमसब एहिमे सबसँ नीक की केलियै यऽ जे कम्पनीके सङ्गे एहन कॉन्ट्रैक्ट केलियै यऽ, जाहि एरियामे 60 बीघा, 70 बीघा, 80 बीघा खेती हेतै, ओहि बीघामे एकटा तेल निकालैके डिस्टिल प्लांट हमसब लगवा रहल छियै कम्पनीके, जाहिमे 15 से 20 लाख रुपैआ, 25 लाख रुपैआके इन्वेस्टमेंट होइ छै। 1.5 टन तेलके जकर कैपेसिटी ओकर 1.5 टन घासके तेल निकालैके लेल होइ छै। तऽ जहन कम्पनी 15-20 लाख रुपैआके 5 महीना बाद ओतऽ इन्वेस्टमेंट कऽ देलकैए तऽ ओतुका लोक सेहो प्रोत्साहित हेथिन आओर कम्पनीके सेहो बाध्यता भऽ जाइ छै। आओर जे भाय एतऽ लागल अछि तऽ नीक फसल कोना हइ, आओर किसानोके कतहु जाय नहि पड़लनि। कॉन्ट्रैक्ट फार्मिंग पहिनेसँ छै, काटि कऽ 1 किलोमीटरके अन्दर हुनकर उद्योग लागल छै, ओतऽ प्लांटपर जाकऽ ओ घासके दऽ देलखिन हेँ। तऽ ताहि दुआरे आओर अकाउंटसँ सबके कॉन्टैक्ट छै, सालमे 2 बेर पेमेंट होइ छै, हर एक 6 महीनापर। तऽ ताहि दुआरे एहिमे कतहु किसानके कोनो जगह परेशानीके कोनो सवाल नहि। बहुत बढ़िआँ, अहाँ कॉन्ट्रैक्ट फार्मिंगके जिक्र केलहुँ हँ, आओर एतेक जे विरोध एखन लगातार पहिले 100, 150, 125 दिनसँ भऽ रहल छै, कॉन्ट्रैक्ट फार्मिंगेके लऽ कऽ भऽ रहल छै। तऽ कॉन्ट्रैक्ट फार्मिंग हालाँकि कोनो नया नहि छै, बहुत पुरान चीज छै आओर अपना ओहिठाम या सौँसे चलि रहल छै। तऽ एहिमे जे छै से जे कम्पनी आबि रहल छै से अहाँ आओर किसान, तऽ एहिके बीचमे एम ओ यू केना साइन होइ छै, एकर की प्रोसेस छै? एहिमे हम कतहु नहि छियै। हमर काज इएह छै जे किसानके आओर कम्पनीके कॉन्टैक्ट करबा देनाइ, आओर डायरेक्ट दुनूके हमसब कॉन्टैक्ट करबा रहल छियनि। आओर एहिमे एकटा लदनियाके मधुबनीके छथिन, एकटा रजिस्टर्ड संस्था छथिन, सर्वोदय कृषक कऽ फाउंडेशन छै, सेहो एहिमे लागल छथिन। आओर हमर जे अपन छथि एकटा विनय भाइ छथि, भातिज हेतथि हमर विनय जी, तऽ ओ जीवनदायिनी चैरिटेबल ट्रस्टके साथ ओहो अपन एहिमे इन्गेज हुनको हम केलियनि हेँ। तऽ हमसब अलग अलग जे जतेक सामाजिक एहि तरहके जे सब एन जी ओ चला रहल छलखिन हेँ तऽ हुनको सबके हम कहलहुँ जे अहूँ सब एहिमे जुड़ियौ आओर समाजमे बेसीसँ बेसी लोकके अहाँ सब फैसिलिटेटरके काज करियौ आओर ओहिमे ओकरा सुविधा दिअबियौन। आओर किसानसँ सेहो डायरेक्ट जिनका लग छनि ओ डायरेक्ट कम्पनीसँ कॉन्ट्रैक्ट अपन कऽ रहल छथि। एहिमे हमर बीचमे छै दुनूके मिला देनाइ समन्वयके रूपमे, किएकि हमर ई कोर काज नहि छै, ताहि दुआरे हम अपने नहि इन्वॉल्व होइ। हम अपने जे इन्वॉल्व भऽ कऽ जे करऽ लगबै तऽ फेर हम एहिमे रहि जेबै कि एकर बाद जखन ई स्टार्ट भऽ जाइ छै तऽ आओर कएटा चीज हमसब प्लान केने छी हम व्यक्तिगत रूपे, जे लोकके कनि अकाउंटमे पाइ आबऽ लगतै, शुरू भऽ जेतै आओर उद्योग 10-20 टा खुलि जेतै, ओकर बाद आओर हमसब कतेक चीज एहिमे आनैवला छियै। एहिमे अन्तिम सवाल दिस हमसब अबै छी। अन्तिम सवाल ई छै जे एहिमे रिस्क कतेक छै, गेन कतेक छै आओर 1 एकड़मे लागत कतेक लगैत छै? देखो, 1 एकड़मे लागत जे छै, एकर एकटा लेबोरेटरी छै अहाँके लखनऊमे, सी मैप जकरा हमसब कहै छियै, जे मेडिसिनल प्लांटके सुगंधित तेलके ओ लेबोरेटरी छै। तऽ वएह लेमन ग्रासके सबसँ अपडेटेड रिसर्च ओतहि होइ छै। तऽ बीज ओतऽसँ एतै, जे बीजमे आधा पाइ किसानके जेतै 10,000 रुपैआ आओर आधा पाइ कम्पनी देतै 10,000 रुपैआ। तऽ 1 एकड़मे 20,000 रुपैआके बीज लगै छै, जकर लाइफ छै 8 सालके, 8 सालके लेल। आओर ओकर बाद एहिमे फर्स्ट कट जे होइ छै तऽ फर्स्ट कटमे किसानके 30,000सँ 35,000 ओहिमे 6 महीना बाद आबि जाइ छै। तऽ ई रिस्क 6 महीनामे कवर भऽ कऽ खतम भऽ जाइ छै। ओकर बाद जे अबै छै से हम कहि सकै छी रॉयल्टी टाइपके अहाँ कहि सकै छियै। आओर दोसर गप, जेना कुसियारके खेती होइ छलै, जे भाइ किसान बन रोपै छलखिन हेँ, 3 साल तक कटै छलखिन हेँ, चीनी मिलमे रातो रात 2-2 दिन तक लाइन लगा कऽ दै छलखिन हेँ, 6-6 महीना, 1-1 सालपर पाइ अबै छलैए। एहिमे से सिस्टम नहि छै। किसानके जे कॉन्ट्रैक्ट होइ छै तऽ ओहिमे लेमन ग्रास नीक होइ छै तऽ अहाँके 8 टन होइ छै 1 एकड़मे, 1 कटिंगमे 4 महीना बाद। तऽ ओहिमे रिस्क छै जे भाइ सबसँ जे कम होइ छै तऽ 5 टनके कटिंग होइ छै। तऽ 5 टन हइ या 8 टन हइ या 7 टन हइ, ओ कम्पनीके छै कि कम्पनीके ओ प्रिफर्ड जे छै, रेफर्ड हम कहि सकै छी, दुनू सीमैप छै। तऽ सीमैपसँ बीज अयलाके बाद कम्पनी जतेक ओहिमे पैदावार हइ ओ कम्पनीके जिम्मेदारी छै, किसानके एहिमे कोनो जिम्मेदारी नहि छै। निश्चित रूपसँ एकटा ई नव पहल छै आओर लगातार जे छै से विभिन्न क्षेत्रमे अहाँ नव पहल करैत रहै छी, आओर एकटा कृषिके क्षेत्रमे हमरा लगैए एकटा क्रान्तिकारी कदम छै। तऽ एहि कदमके लेल सेहो अहाँके बहुत बहुत आभार, आओर एतेक समय देबाक लेल आओर जगहपर आबिकऽ जे छै से देखाबैत एतेक चीज बतेबाक लेल सेहो अहाँके बहुत बहुत आभार। एहिमे हम एकटा चीज आओर कहब, एहि चीजके खास बात ई छै जे अपन मिथिलामे मतलब हमरा लगैए जे हजारो हेक्टेयर कलम सब खाली रहै छै, लेमन ग्रास खाली कलममे सेहो लागि जाइ छै आओर खेतमे तऽ लगिते छै। तऽ ई अहाँ देखैत हेबै जे हम कलममे एहि दुआरे लगबेलियै जे लोकके विश्वास छै जे भाइ कलममे भी भऽ सकै छै। आओर एतऽ जे हम 40 एकड़मे जे करेलियै तऽ एहिमे एकेठमन करबेलियै यऽ आओर कम्पनी पूरा रिस्क लऽ रहल छै, एकठमन एतेक लऽ रहल छै, तऽ लोकके एकटा कनि एकटा कॉन्फिडेंस सेहो हेतै नहि ई सही दिशामे काज भऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे जे जमीनके उपयोग नहि कऽ पबै छी ओतौ एकरा हमसब लेमन ग्रासके लगा सकै छी। एकरा कोनो कोनो जमीन पर ई भऽ जाइ छै, बस खाली 15 से 20 दिन अगर पानिमे डूबल रहतै तऽ ई घास गलि जेतै, लेकिन जखन पानि कम हेतै तऽ फेर एहिमे से निकलि जेतै, लेकिन एकटा दूटा एकटा जे कटनी छै से ओहिमे से नुकसान हेतै बस, अदरवाइज जे एहिमे कतहु ई लागि सकैए। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत धन्यवाद अहूँके लेल जे बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ अपन समय निकालि कऽ एतऽ एलहुँ हेँ आओर अहाँके माध्यमसँ मिथिला मिररके माध्यमसँ हर जगह सब देखथिन आओर सब दर्शकगणके सेहो बहुत बहुत धन्यवाद। आओर हम आग्रह करबनि जे अहूँ सब एकरा कनि अध्ययन करियौ, किएकि आइ काल्हि गूगल होइ छै, यूट्यूब होइ छै, हर जगह बहुत सारा जानकारी एकर बारेमे छै आओर कतहु कोनो तरहके अहाँके क्वेश्चन अछि, कोनो तरहके अछि तऽ अहाँ हमरा सबसँ सम्पर्क कऽ सकै छी आओर लोकके जागरूक करैके सेहो सब गोटे प्रयास करियौ। आओर एकटा एकरा कुसियार आओर ओकरा विकल्पके रूपमे सेहो मिथिलाञ्चलमे मिथिलामे हमसब अनलियै यऽ, तऽ एकरा तकर हमसब प्रयास कऽ रहल छी, सब गोटे मिलकऽ एहि अभियानके आगू बढ़बैके कोशिश करियौ। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छलथि हेँ दीपक झा आओर निश्चित रूपसँ जे छै से एकटा बहुत बड़का बात कहलथि हेँ जे कुसियार जे कहियो, माफ करब, कुसियार जे छै से कहियो अपना ओहिठाम नकदी फसल छलै, नगदी जकरा कहै छी, आओर तकरा विकल्पके रूपमे अगर एकटा घास ठाढ़ होइत छै तऽ ई एकटा बहुत बड़का जे छै से शुभ एकरा संकेत कहि सकै छी मिथिलाके लेल, मिथिलाके किसानीके लेल। तऽ कुल मिलाकऽ जे छै से विभिन्न विषयपर जे छै से लेमन ग्रासके खेती की छै, केना छै, तकरा विषयमे हमरा सब जनलहुँ। उम्मीद करैत छी जे एकरा माध्यमसँ जे छै से हमहूँ सब, अहूँ सब, सब गोटा जे छै से एहिपर किछु जानि सकै छी। आओर हम अन्तमे एकरा देखै छी, एकटा हरियल पात हमरा भेटल हँ, तऽ हँ बिल्कुल सही बात छै जे एकरा एहि पातके अगर अहाँ एहि पातके अगर अहाँ सुँघबै तऽ वएह अगर अहाँके आँखि बन्द अइ आओर आँखि बन्द कऽ कऽ अगर अहाँके नाक लग एहि पातके केओ गोटा सुँघा रहल अइ तऽ बस अहाँके वएह हैत जे अहाँके नेबो पात अहाँके नाक लग दऽ रहल अइ। तऽ इएह छै लेमन ग्रास, एकटा बहुत बड़का जे छै से व्यापारके एहिठामसँ एकटा बहुत बड़का खेतीके जे छै से एहिठामसँ द्वारि या द्वार कहि सकै छी हमरा सबके खुजैत देखना जा रहल अइ। सहयोगी राजीव चौधरीक संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।